सारू छी यौ सारो। अब हुआ सा भागो लमा। जीजा छिया करै छी साली जी। हट के कहै छौ रहिया साली जी लगा थी आबैया। सब दिन के घोड़ी घाटी मन में रहिए गेलो की रोह के हमरा भाग। जीजा के भेट नहीं करबा। भागै छी कि नहि भागै छी? देखू सारू देखू, एना किया किया नहि करै छी अहाँ? बहु हम मारबै कहाँ हैब पाबनि दिनमे? अरे हम तऽ आइ दुआरे की एलियै। बात है, ई के है? अब ई सारू छै। अहाँ के सारू? आ, नमस्कार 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 दीदी, ई हमर हम जीजा भेलियै जी के बड़का झूनालाल जी जीजा। के सारू भेलियै, चुनापुर वाला। ओ बुझलियै? वही छी चुनापुर वाला? हाँ। जकरा एक एक बेर रहे आधा मत छील देना गांव में पंचायती में आय। सब कथी ला यहाँ बात के दोहरा रहल छी? पुरना बात के बंद करू ना। ए, नहीं, बात नहीं, बढ़िया नहीं, छलै ताहि दुआरे। ई बात नहीं। कहि रहा छील देने। ओ छोड़ू ना, गप हटाउ ना, जे पुरना गेलै बात ओ पुरना गेलै। पुरना तऽ छै ई नवका बात बात। सब दिन आबै छै, पुरना नहि छै बात सब। देखू सारू देखियौ, हम एहि दुआरे एलहुँ करवा चौथ के दिनमे। हाँ। अहाँके तऽ जुड़ा जुड़त नहि पाइ कौड़ी। हमरा नहि हमरा जुड़त। साली जी के आनि देबै सामान करवा चौथ के, आँय, ताहि दुआरे हम खरीदे के साड़ी चूड़ी जते तो करवा हमरा चौथ के- औकात नहि यऽ, हमर बहु अहाँ दै बला के यौ, अहाँ के दै बला? आइए देता तऽ बहु बनि गेल। कर करवा चौथ कर देबै ओकरा ला साड़ी चूड़ी, अहाँ किया आनि कऽ देबै? बुझियौ साली है हमर तऽ हम नहि आनि के दऽ सकै छियै। ओनाहितो हमर बहु मरल यऽ, मरल यऽ तऽ आब ओहि बेचारीके हम यादमे कते दिन तक जियू? ताहि दुआरे सोचै छी सालीके हम साड़ी चूड़ी सब दिए खरीद। सीधे बजे पानि देब, एको बेर देलियै कोनो चीज तऽ जाइयो नहि। केला देतै, केला देतै से जीजा किया के देतै ने देतै? हमरा। ना, नहि दऽ तोरा सकै। नहीं जुड़े तऽ अपन लेबे। कथी लए हमरा जुड़त? कथी लए आब जुड़त? अहें कहियौ, एने आइयौ। कथी अहाँ लए प्याला जुड़त? आदमी छियै। हाँ, हम पड़ोसिए भेलियै। पड़ोसिया भेलियै तऽ अहें कहियौ, सबके बहु, सबके बहु करवा चौथ के दिन में करवा चौथ कर रहल छै। हाँ, हमहूँ केने छी अपन सियाला। करै छियै ना? अहूँ सिया के राति में देखबै मुँह चालनि में, हाँ, चालनि में हमरा देखबै ना? पानि पियथिन फेनो। पानि पिए तऽ अहाँके सिया। हाँ, आ चाँद सएह के तऽ- हमहूँ हर साल तऽ हमर कनिया रहै छै, लेकिन एहि साल नहि यऽ। ताहि साल सोचै छी सालिएके हम साड़ी चूड़ी सब सब करवा चौथ के जतेक सामान है सबटा दऽ दियै आ सालिएके ककरो नहि करऽ दे। मुँह देख लेतै आ हम ओकरा पानि पिया देबै। हाँ हाँ हाँ। है है मत सीधे बजे पानि देब, एतै से पानि देब सीधे। देखै छियै। हैया हैया। ये ते हल्ला आदमी बात हम आई छी। हम के मार खेबिया, हम के मार खिया बुझा दया दे। दया लग जा। तो दया नहीं दाई, दोसर आदमी आ जा, फसल छै क्या दया तो लग जा? सब जरा फंसल छै कहाँ? फसले छी। गई दैया, गई दैया, केहन केहन लीला रंग में होय के गए आय। बाप रे बा, हम एक बेर मरब त हम पगला जाबे। बात सुन सुन के है केहन खेला करी छै, केहन खेला। पंचायती यहाँ कहिए। हमरा नहीं पंचायती करे के, जा फरिया बना। ये ये नहीं करेगा। ये संतरा कलर साड़ी वाली। फोन में गेल। ये सुनू ना, ये भागै छी ने, भाग भागै भागै छी कि नहि? यो कम से कम साड़ी चूड़ी दे दिया ना। कोनो चीज आइ नहि केना चाही। भगबै छी ओकरा? भगेबै। केना भगेबै कथी से? चाही? साड़ी लेब तऽ लिअ पाइ दोसर पर। हाँ, दियौ। ले 2000। बुझियौ ई 2000 से कथी होता? 2000 से नहि। 5000 हमरा चाही, 5000। ई 2000 से कथी नहीं होय वाला। और अब पेटी में छिलो ले। लिया अपन पैसा, हमरा नहीं चाही 2000 से। लाबा जीजा, कथी छानने? सीधा काटि देबो आलू। तोरो से बुझ। चलू ना हमरे साथे। भागै छी, भाग भाग भाग। बुझ आने तने तोरा जादे छोका से तोरा हम खराब के नी। त बर्बाद छै त लागन सामान सब किन के जो ना। ले ले पाइ। लाज नहीं होय। हाँ। हमरा लाज? तोरा ने लाज होइ छौ। जो सबटा सामान किन के लागे जो। कथी? तोरा सामान सामान देने देबे लग कथी? हम सहल छी, हम मरि जाब। जो लागे सामान। और मारि देबो तोरा, छोड़बो कहाँ हम? बाप रे बाप, एहनो नहि देखलहुँ। बुझियौ सारू कते गरमायल छलै आँय, जेना लागै है कन ओ टीन नहि गरमायल रहै है, कन धीपल रहै है, तेनाहिते धीपल छलै हमर सारू। बाप रे बाप, बुझियौ की सोचिके एलहुँ। कहलहुँ कि करवा चौथके दिन छै, आइ जाइ छी साइरे लग, करवा चौथ पबनी मना लेब। आँय, चालनिमे हमर साली जी मुँह देखती तऽ हम ओकरा पानि पिया दैतियै, आ से देखियौ सारू नहि होइ देलकै। रहि गेलियै आब ठेठ, आब रहि गेलियै ओनाहिते उपासे रहि गेलियै। अहाँ सब की देखै छियै? आँय, की देखै छियै? आब की करबै? दोसरके बहुके देख के कते दिन सिहन्ता करबै? कते दिन करबै? आब अपन बहु टिकबे नहि केलै तऽ आब की करियै? आब जाइ छी, एहि बेरका करवा चौथ हम नहि मनायब। जाइ छी, की करब? साड़ियो जी अपन नहि भेलै तऽ आब हम की करू? दोसरा बहुके सिहन्ता करब से हैत नहि हैत।